कतऽ गेलै नहि गेलै। आइ गोवर्धन पूजा छै, सब चीज कहलियै ओरिया पोरिया कऽ ओरिएलियै आ गेलै कतऽ, किया नहि गेलियै यौ? जतऽ जाइ छै ततऽ गेले रहि जाइ छै। एकटा काम करैके नेत नहि होइ छै की। लोटा कतऽ राखलियै, किया नहि गेलियै यौ? रंग तंग ओरिया लै छियै। कतऽ गेलै नहि गेलै, सब चीज आब ओरिया कऽ बैठल छी, एतै तब ने। चप्पल फेक दै छै। आब सब चीज ओरिया कऽ आब बैठल रहबै, आब एतै कखनी, एतै नहि एतै की करबै हम? ओतेटा दिन चलि एलै, सबेर सकाल लोक पूजा पाठ करै छै तब ने। सांसों की जरूरत है जैसी, सांसों की जरूरत है जैसी जिंदगी के लिए, बस एक सनम चाहिए। आँय? कतऽ गेलियै? दुआरि दिसन गेल रहियै। सकदरा दिन उठि कऽ कहलियै जेना पूजा करबै, गोवर्धन पूजा छै आइ, से नहि था अहाँके? आइए की गोवर्धन पूजा ये? कहिया छै? भोरे तऽ कहलहुँ नहाय लए, से नहि फुरल रह जे कथी लए हमरा भोरे नहेलकै यऽ। सिनी सुरता रे, हमरा भेलै जे ओंघी लगल रहै ने, तैं अहाँ कहलियै नहाय लए, तब नहा लेलियै। नहा लिए लिए, सब चीज ओरिएलियै, चलू झटसिना पूजा पाठ करबै झटसिना। मैं तो आरती उतारू रे गौ माता की, जय जय गौ माता जय जय जय। इएह गीत गाबै नी है? हाँ चलू, हाँ पूरे एक और कथी, चलू। अहाँ नहि गाबै छी गीत? चलू नी ये। चलू ने झटसिना, कते बेर उठि कऽ एलै यऽ। बेर उठि कऽ एलै तऽ हम कोनो कम घुमलियै हँ? भरि दिन घुमिते रहै छी। कोनो चीज अहाँके सबेर सकाल करैके नहि ने रहैए, जतऽ जतऽ तक गेले रहि जाइ छियै। अरे बाप रे, ई कथी छै? गोवर्धन बाबा बनेलियै यऽ, कथी रहै? गोवर्धन बाबा गो। आइ कतऽ? भात आर खाइ छी तू? केहन गोवर्धन बाबा जे बजबो नहि करै छै हमरासँ। बाबा को उंगुरियो छै टंगड़ी नहि एक। बाजियौ ने से सब ये। से सब नहि कहबै? नहि। आइए आई गोवर्धन बाबा के दियाद छियै? ई की छियै? भगवान छै, कथी रहतै? भगवान एलै हमरा गोहाली मे दुआर पर। ऐ गोवर्धन भगवान एलही तऽ अंगना आबिती ने, दुआरे पर रहि गेलही तू। आइ अगर पूजा दुआरे पर होइ छै। ए पूजा होइ छै ग? हँ, पूजा एना कहै छै। ला ने एकटा फूल हमहूँ चढ़ाबै हमरा छियै। घरमे लक्ष्मी एतै। फूल फूल से बनी तेरी तस्वीर। हरिया ऊँचा ए फूल फूल पे लिखा है गोवर्धन तेरा नाम, हो तुझे प्रणाम, ए तुझे प्रणाम। कहलियै ने नीक ये? हँ, बड़ी नीक। ई धान कथी लए लाबलियै? भात दैतियै ने एकरा खाय लए। भात यही उठाबो मे दै छै धान, अथी धान देबै ओहिमे। एकरा उठेबै? हँ। रे रे है है। ऊपरका उठाबू ने, पौती छै उ। पौती ककरा कहै छै? यही धान अना के छै, बंद करू। बंद करबै? आ ओकरो उठाबू। बंद करबै तऽ ओहिमे चाउर भए जेतै। हँ, उठाउ ने। अहाँ नहि बुझै, चलिए जाउ, हल्ला नहि करू। हँ, भेलै ने? ई एना करि कऽ छिपतै, एना करि कऽ। कोठे ऊपर कोठरी उसमें धान घुसाऊंगा। ले, एक तार के गोर लागू। अरे वो तो नहीं लगवा ना, एक तार के गोर लागू। गो सब भगवान पे देख लिये, यहाँ धरल चितंगे खसल भगवान नहीं देखने रहिए कहिए। ए भगवान गोर लागले एलियो, उठी ते एक बेर। गोर लागू ना, बेसी नहीं बाजू ना, भगवान ओना बाजता। गोर लागिए ना, कहियो हमरा घर में लक्ष्मी आब। ये कोन भगवान जी है? गोवर्धन बाबा छियै, कहियो हमरा गोवर्धन घरमे लक्ष्मी बाबा। आबिह। हमरा घर में तू कहियो नहीं है लक्ष्मी महारानी। कछुआ नदन कहियो ना हमरा घर में लक्ष्मी आबिह, सब दिन तोहर बास होइह। सकरो बास करबे लक्ष्मी महारानी का? ए अपना तऽ दुइए गो घर छै, दुइए प्राणी रहबै। अकरो एगो घर में, एगो घर में लक्ष्मी के राखबै। भगवान के घर नहीं चाहिए, भगवान के खाली कहियो ना आबिह हमरा घर में। ए रुक ना, ए अपने संपत्ति हेतै। हे गोवर्धन भगवान, तू आबिहे तऽ आबिहे, लेकिन बेसी गोरा के लए के नहीं अइह, लक्ष्मी महारानी के छोड़ि के नहीं अइह। लेकिन ओ गद्दा वाला होलमान के एको दम नहीं लय। हमरा तो ओकरा देखते रुइया काटो काट भए जाइ छै। गोर लागू। गोर लागी, गोर लागै छै। होलमान के नहीं ले के अइह। हे गोवर्धन भगवान, नंगरी वाला के देह दशा केहनो छै, नंगरी कते करै छै होलमान के। आइए गोवर्धन बाबा, बस बस हमरा घर में। अगर बाप नहीं गो, अगर वो नहीं मांगी बांसो बांस तो अपना महार पर छेवे के ले, अंगना में कथी ले बांस मांगवे? बांसो बांस नहीं कहै, बांसो बांस हमरा घर में बांस होइए से कहलियै। ओ से कहै छै, हम कहलियै कहै छै बांसे बांस दिह अंगना में, साला टेंशन भए जेतै, मच्छर कते रहै छै। हटा ने उसको, तो ओकरा पानि छै, पानि लै छियै। लिअ, आबै के तऽ आबू। हे भगवान, जाके पूजा करबै ने। तऽ रुकू ने, जाके पूजा करबै तऽ हमनी तऽ पोछि दै छी जाके। कहलियै पोछू। हे गया महारानी, हाँ ले पता खो न, यो खो न, ओ खो, ओ खो। कहलियै आइए। हम गया के टांग में के जल दै छियै। हाँ, दियौ जल्दी। हे गया महारानी, हमरा बहुते सामान दिह, फुलही वाला लोटा, सोना वाला लोटा दिह, स्टील वाला ओ नहीं राखि दिह, चानी वाला चम्मच दिह, ओहिमे हम पानि पीबै। हेतै ना? खाली खाइए में सुरता ना छै। लिए ना। देलियै तऽ खाइए पर सुरता छै कि हमरो पर सुरता देब? केहन गया भगवान छी। लिअ तो जल ढार करू। अब तो हाँ, हे लोहा करियौ। लोहे का? हाँ। हे गोवर्धन भगवान, तोहर उंगली नहीं दहाय है। हम टटका टटका पानि कल चला के देलियै, जहिना मेहनत कए के पानि देलियै तहिना हमरो धन घर में दिह। आइ धान तऽ छेबे करै, धान किया मांगबै? धन दिह। अच्छा धन दिह। धन ककरा कहै छियै? संपत्ति के कहै छै, ककरा कहै छै? संपत्ति। आ संपत्ति ककरा कहै छियै? पैसा कौड़ी के कहै छै। तो सोना चांदी के कहै छै। सोना चानी दिए से एके बेर कहबे ने करै छै, डायरेक्ट घुमा घुमा के बात करैत रहै छियै। अच्छा लिअ। बुझै छियै हम तऽ। हे गोवर्धन भगवान, हमरा तू सोना दिया, तू चानी दिया, ओही पौती में मुनि के नेना आय। लिअ, गोर लागलियै ने? लागलियै ना? ले लागल, चल। अहाँके गोर लागब? नहि, रंग देबै ने ये गायके, ये जाके रंगबै। रंग पड़त ने, कहलियै। रुक ना या भगवान, रुक ना तू। हाँ ले नहीं। कहलियै। हम अथी पोते के आ रंग दियो ओहि सा। आइ गायके रंग दै छियै, देखैमे नीक लागतै हमर गाय। ओहि बगल से जा। अरे ओ नहि ये, नीकसँ रंग दिअ ने। एहन नहि जे जा अहूँके मुँह रंग दे, कनि बचि करब, लथार फेकै छै गाय। ओहि बगल जानियै आ कते संतानी गाय छै गो, बाप मत दै छै कि अपना फुल पेंटे में के ढुका लिए एकरा। ये रहो ना, ये अस्थिर से पकड़ना रहो ना। पकड़ न हो रे। हाँ। कोनो तोर मारै छ? अरे अरे अरे। हाँ गो बाप। नहि भिरत छै ये गाय, कनि छै मरखा की। मरखा छै कि तू छी मरखा? ए केना करबै? हम रंग लेबै, आज छोड़ि दियौ। आँय? आज छोड़ि दियौ, हम रंग लेबै। लिए छोड़ दियौ। छोड़ि दियौ। एके एके कता रंग लिए ये। छोड़ि दियौ। अहाँ अहाँ पर तऽ नहि हैत। हम जे जखन गाय खा कऽ बैठल रहतै ने तखन रंग लेबै। अच्छा लिए, एक कता रंग लिए ने, भए गेलै, चल। अहूँके रंग दै छी, रुकू ने। ये सुकरातीमे ये आँय। नहि, हमरा हम रंगबैया, चलू। अहाँके नहि रंग? हाँ, दियौ हमरा, लिए चलू। चलू ने, हमरा भूख लागि गेलै। हँ, चलू ने, पकेना छै, खा लेबै चट से। चलू। कथी पकेने छियै? कथी पके? भात दालि तरकारी पकेने। चल, कथी बनेबै? आइ पाबनिो दिना तरुआ आओर करितियै से ने। साँझ से खा देब। बाप रे, तरुआ खाय खातिर तऽ हमरा मन 6-5 करैत रहै छै। साँझ के खा देब।